TWR India के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगों के स्वागत कर रहल छी। यह कार्यक्रम सब लोगों के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति से भटक गेलहुँ अछि आ हुनक नहीं मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जो देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। अहाँक स्वागत अहीँक मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में कऽ रहल छी। हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीह के मधुर आ मीठ नाम में हम अहाँके अभिनंदन कऽ रहल छी। हमरा सब अब ओहि अध्याय में पहुँच गेल छी जाहि प्रसंग में चारू सुसमाचारक विषय में बखान कयल गेल अछि। तहन हम विश्वास राखैत छी कि हम बुझि गेल होबे कि हम की कहैके इच्छा राखैत छी। यूहन्ना एहि बातक सेहो बता रहल छथि कि प्रभु यीशु मसीह 5000 मनुखके खुआबैत छथिन। यूहन्नाक सुसमाचार में प्रभु यीशु मसीह ओहि बातक प्रसंग एहिठाम उठा कऽ सेहो सिद्ध करैत छथि कि बात बड्ड सत्यक रहैक जे प्रभु यीशु मसीह 5000 मनुखके ओहिठाम खुएने छलाह। हमर भाई बहिन, यह आजुक विषय हमर मुख्य विषय वस्तु अछि। प्रभु यीशु मसीह जिनका विषय में हम अहाँके बेर बेर बाजि रहल छी जे ओ मसीह छथि, एहि बातक प्रमाण यूहन्ना अपन पोथी में करैत छथिन। तहन आजुओक घटनाक्रम में हमरा लोकनि यही विषयक ऊपर देखब कि प्रभु यीशु मसीह मसीह छथि जे परमपिता परमेश्वरक पुत्र थिकाह आ यह बात संपूर्ण सुसमाचार के पराकाष्ठा आ सच्चाई थिक। मुदा एहि तरहक चमत्कारक दिखा कऽ प्रभु एहिठाम एहि बातक सिद्ध करैत छथि कि ओ पिताक दिससँ एहि संसार में पठावल गेल छलाह, ओ परमेश्वरक पुत्र थिकाह। ई सबटा बातक अध्ययन जौं अहाँ आत्मिक रूपे करब तहने अहाँ एहि सबटा बातक के उत्तरक खोजि सकलहुँ हेँ, अन्यथा नहि खोजि सकैत छी। एहि बातक किछु बाद प्रभु यीशु मसीह गलील प्रदेशक झील अर्थात तिबिरियासक झीलक लग गेलाह। एहि अध्याय के एक पद में एहि बातक बतायल गेल छैक। अब प्रश्न अछि जे एहि बातक के बाद अर्थात कोन बातक बाद, अर्थात 5 अध्याय के घटनाक्रम के बाद यह भेल एकर उत्तर। किएक तऽ यूहन्ना एहि शब्दक प्रयोग बेर बेर कहैत छथि कि एहि बातक के बाद। पहिल पदसँ जँ अहाँ नीकसँ अध्ययन करबै तऽ पायब जे एकटा बहुत अद्भुत ऐतिहासिक आ भौगोलिक दृष्टिकोणक एहिठाम देखा रहल छथि। पवित्र शास्त्र के विद्वान कहैत छथिन कि बड स्पष्ट शैली में यूहन्ना एहिठाम ऐतिहासिक वर्णनक बता रहल छथि आ एकटा बड़का भीड़ हुनका पाछा पाछा गेलैक, किएक तऽ ओ आश्चर्य कर्म जे हुनका सभक बीच में होइत रहनि तकरा ओ देखैके इच्छा राखैत छलाह। कालक क्रिया बड सटीक होइत अछि। जँ अहाँ एहि बातक रूपांतरण होइत देखैत छी तऽ एकटा बड नीक बात भेल, किएक तऽ बड़का भीड़ हुनका पाछा पाछा गेलैक। ओ सब हुनका उद्धारकर्ताके रूपमे नहि, मुदा ओ भीड़ जे आश्चर्य कर्म करैत छलाह ओ देखबाक लेल गेल रहैक। हमर भाई बहिन, एना कहियो कि ओ सब तमाशा वाला छलाह, ओ तमाशा देखै लए गेल छलाह। ई शब्द एना तऽ एहिठाम सटीक नहि बैसैत अछि, सुनि कऽ खराब लागल होइत, मुदा जरूरी अछि एहि बातके बतौनाइ। हमरा सब कहियो कहियो परमेश्वरक वचनके, परमेश्वर जे घटनाक्रमके बतौने छथि तकरा तमाशाक वस्तु बुझैत छी, जे बड पैघ गलती अछि। हम कहब ई पाप सेहो कहल जा सकैछ। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन सामर्थ्यसँ कि ओ मसीह थिकाह एहि बातक सिद्धीकरण करैत छथि। अपन दैहिक जीवनक कालमे ओ एहि बातक निमंत्रण दैत छथि, बा एना कहियो कि ओ आत्मिक निमंत्रण दऽ रहल छथि। यूहन्ना 2 अध्याय के 25 पद में अहाँ एहि बातक बखान बड नीक ढंगसँ कयल गेल छै, तकरा अहाँ देख सकैत छी। अहाँ अपन प्रभुक कथनानुसार चलि फिर सकलहुँ हेँ। ओ सब मात्र हुनक अनुसरण एहि द्वारा करैत रहत जाहिसँ ओ सब प्रभुक चमत्कारक देखैक। हमर भाई बहिन, परमेश्वरके देख कऽ ओ सब विश्वास करैवला लोक छलाह। कि हमरा सब एहि तरहक लोक छी? एहि बातक कनेक अहाँ स्वयंमे विचार कऽ कऽ देखियौक। यीशु एकटा पहाड़ी पर चढ़ि कऽ अपन शिष्य सभक संगे बैस गेलाह। यूहन्ना 6 अध्याय के 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। प्रभु अपन शिष्य सभक संग जाकऽ ओहिठाम बैस गेलाह, किएक तऽ ओहिठाम दृश्य बड नीक छलैक। एना कहियोक ओहिठामक जे प्राकृतिक दृश्य रहैक ओ बड मनभावन रहैक, किएक तऽ चारू कात पहाड़ रहैक आर खूब सबठाम हरा भरा रहैक। एहिठाम ई दृश्य हमरा सभक परमेश्वरक महानताक दिस सेहो लऽ जाइत अछि कि प्रभु कोना कऽ एहि संसारक सृष्टि कयने छलाह। यहूदीक फसहक पबनी नजदीक रहैक। जहन यीशु प्रभु अपन आँखिके ऊपर कयलथि तो एकटा बड़का भीड़क अपना दिस आबैत देखलाह। प्रभु यीशु फिलिपुससँ कहलनि, हम हिनका सभक भोजनक लेल कतऽ सँ रोटी आनिएक? आब शनै शनै हमरा सब प्रभु यीशुके ओहि चमत्कारक दिस बढ़ि रहल छी जतऽ हमरा सभक पहुँचबाक अछि। हमर भाई बहिन, ई एकटा बड नीक कथा थिक। एहिठाम फिलिपुसके हमरा लोकनि देखैत छी, ओ बाजैत छथि। ओ कहियो बेसी बजऽवला मनुख नहि छलाह। हमरो सभक बीचमे बहुत केओ एहन छथि जे खूब बजताह, अनेरे गप करैत देखबै हुनका खूब मोन लागैत छनि। मुदा बहुत केओ हमरा सभक मध्यमे छथि जे हुनका गपशप करैमे मोन नहि लागैत छनि। मुदा हमरा कहक मतलब इएह भेल कि ओ बड कम बात करैवला मनुख छलाह। प्रभु यीशु जानि बुझि कऽ ई बात हुनका परखबाक लेल बाजने रहथि, किएक तऽ ओ स्वयं जानैत रहथि जे ओ की करऽवला छथि। एहि बातक सेहो यूहन्ना एहिठाम 6 पदमे कहैत छथिन। प्रभु यीशु मसीह फिलिपुसके परीक्षा तऽ लऽ रहल छलाह। फिलिपुस भीड़क दिस नजर करलखिन। ओ करीब 5000 लोग छलैक। एहिठाम जे संख्या देवल गेल अछि तकरो कनेक ध्यान दियौक। 5000 लोग ओहिठाम छलैक। फिलिपुस उत्तर देलनि जे 200 दिनारक रोटी हिनका सभक लेल कम भऽ जेतनि, जे हिनका सभक कनेक कनेक जँ मिल जायक। अर्थात एहिठाम फिलिपुस प्रभु यीशु मसीहके ओहि व्यवस्थाके विषयमे बता रहल छथि कि जँ हमरा सब 200 टकाके रोटी आनि कऽ हिनका सभक खुआ देबनि, ओहो हिनका सबमे कम पड़ि जेतनि। ओहि कालमे जे टाकाके ओहिठाम प्रयोग होइत रहैक तकर नाम दिनार रहैक, तैँ हम दिनार कहलहुँ। फिलिपुस एकटा एहिठाम अन्दाज लगा रहल छथि कि 200 दिनारक रोटी सेहो हिनका सभक लेल कम पड़ि जेतनि। हमर भाई बहिन, ओहि जमानाके 200 टकाके अहाँ बुझि सकै छी। ई लगभग 1900 सालसँ बहुत पहिनहिएके घटना थिक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे प्रभु एकटा बड नीक काज एहिठाम करऽवला छथि, जाय देख कऽ बहुत केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करताह। आजुक दिन हमरो सभक लेल वएह महान अवसर थिक। हमरो सब प्रभुके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ सकैत छी। एहिठाम एकटा लड़का छथि जिनका लग 5टा रोटी आर 2टा माछ छनि, मुदा अतेक लोकक लेल एहिसँ की होइत? ई प्रश्न ओ स्वयं करैत छथिन कि एतेक कम एहिठाम छै, ई बड़का भीड़के एहिसँ की होइतैक? मुदा ओ सब विशेष रूपे यीशुके चेला सब एहि बातक सोचि कऽ बड चिन्तामे पड़ि गेल छलाह। जे एतेक लोकक लेल ई रोटीसँ की होबयवला रहैक। चेला सभक ई करैतमे बहुत मुश्किल भेलनि कि हम हुनका सभक की जवाब दियनि। जँ अहाँ पद 10 देखबै तऽ बातक उत्तर अहाँके भेट जायत। प्रभु यीशु कहलनि, लोक सभक भूमि पर बैसा दियौन। ओहिठाम बहुत तृण छलैक। ओ सब लगभग 5000 लोग छलाह। जहन ओ बैस गेला, एहि बातक अहाँ 10 पद में देख रहल छी। हम अहाँके ध्यान एहि दिस आकर्षित करबाक इच्छा राखैत छी जे ओहिठाम लगभग 5000 खाली पुरुष छलाह। हमर विचारमे तऽ ओहिठाम स्त्री आ धियापुताक संख्या सेहो बहुत रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि खाली 5000 पुरुष छलाह, मुदा स्त्री आ धियापुता सेहो कम नहि रहत। बहुत विद्वान सब कहै छथिन कि ओहिठाम सबके मिला जुला कऽ लगभग 15,000 लोक रहैक। तहन यीशु रोटीके लऽ कऽ प्रभुके धन्यवाद दऽ कऽ सबके कहलनि कि हिनका सभके बैसा दियौन। आ रोटी लऽ कऽ ओ कहलनि, हे पिता, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। तहन एहि पदक देखी पद 11 के, तहन यीशु रोटीके लऽ कऽ प्रभुके धन्यवाद दऽ कऽ आ बैसैवलामे बाँटि देलनि। एहि प्रकारे ओ माछ आ रोटीके हुनका दैत गेलनि आ ओ सब बाँटैत गेलाह। जहन लोक सब खा कऽ तृप्त भऽ गेलाह तहन प्रभु अपन शिष्य सबसँ कहलनि, बचल टुकड़ा सभक जौर कऽ लिअ, जाहिसँ कुछ फेकल नहि जायक। एहिठाम प्रभु यीशु मसीह हम देखैत छी कि ओ अन्न के आदर करैत छथि, अनाजक आदर करैत छथि। तो कहैत छथिन कि ओ सब टुकड़ा के चुनि चानि कऽ टोकरी में कऽ राखि लियौक। ओ सब मिल कऽ बाँचल सब भोजनक जौर कऽ लेलनि। जहन ओ सब के ओतऽ जौर करऽ लगलखिन तऽ 5टा रोटीके टुकड़ा छल जे खायवलासँ बचल रहल छलैक, ओहिसँ 12 टोकरी भरि गेलैक। हमर भाई बहिन, ई कोनो गप सप हम नहि दऽ रहल छी, ई परमेश्वरक वचन थिक जे हम अहाँके पवित्र पोथी बाइबिलसँ बता रहल छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि चमत्कारक देखा कऽ एक बातक सिद्धिकरण कऽ देलखिन कि ओ पिताके पुत्र छथि, अर्थात स्वयं पिताके दिससँ एहि संसारमे पठाओल गेल छथि। एहि बातक सिद्धिकरण एहिठाम होइत अछि। एहि बातक अहाँ 11 आ 13 पदमे देख सकैत छी। जाहि तरह हुनका नहि रखबाक चाही, ओ कहैत रहत, शिष्य सभक एहिठामसँ जाय दियौन। हमर भाई बहिन, हमरो सब प्रभुक लगसँ एम्हर ओम्हर जा सकलहुँ हेँ जँ हमरा सब प्रभुक दिस अनेरे देखैत छी। एहि तरहक चमत्कार प्रभु यीशु मसीह 3 बेर कयने छलाह। एहि बातक विषयमे चारो सुसमाचारमे अभिव्यक्ति कयल गेल छैक। लोक सब प्रभु के बातक ऊपर विश्वास नहि करैत छथि, कारणे हुनका सभक मोनमे प्रभु नहि छनि। जेना हमरा लोकनि सुनैत छी एहि तरह नहि होइत अछि। जेना अहाँ 14 आ 15 पदमे पढ़ैत छी जे लोक सब प्रभुक अनुसरण करैत छथि, कारणे ओ चमत्कारक देखबाक इच्छा राखैत छथि। साँझ भेलाक बाद प्रभु यीशुक शिष्य झीलक कछार पर गेलाह। ओ सब नाव पर चढ़ि कऽ झीलक पार कपरनहुमक दिस जाय लगलाह। ओहि कालमे अन्हार भऽ गेल रहैक। यीशु अखन धरि हुनका नावक ऊपर नहि आयल रहथिन। अन्हर बिहारी के कारणे झील में लहर उठऽ लागलैक। ओ सब नाव खेबैत खेबैत लगभग 3-4 कोस धरि दूर चलि गेल छलाह। तहन ओ सब यीशु के चलैत और अपन दिस आबैत देखलाह। ओ सब डेरा गेलखिन। मुदा प्रभु यीशु कहलनि, डेराउ नहि, हम थिकहुँ हैं। ओ प्रभु यीशु के नावक ऊपर चढ़ेबाक हेतु तैयार भेलाह, मुदा नाव अपन गंतव्य स्थान पर पहुँच गेल छलैक। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथी के 6 अध्याय के 16 पद सँ लऽ कऽ 21 पद में देख रहल छी। हालांकि एहि बातक दोसर सुसमाचार में दोसर रीति सँ बतायल गेल छैक, मुदा यूहन्ना एहि बातके बड सोझ रीतिसँ बता कऽ सिद्ध कऽ दैत छथि कि सम्पूर्ण संसारमे जतेक गतिविधि अछि ओहि सबटाक ऊपर हमर प्रभु यीशु मसीह विराजमान छथि आ हुनक अधिकार छनि। आ नाव तुरन्त ओहिठाम पहुँच जाइत अछि जतऽ हुनका सभक जेबाक रहनि। प्रभु यीशु मसीह पानि पर चलि कऽ हुनका सभक लग आबैत छथि आ सब डेरा जाइत छथि। एहि संदर्भक चर्चा सब ठाम कयल गेलैक, अर्थात चारो सुसमाचार मे सेहो एहि बातक विषय मे कतौ ने कतौ झलक देवल गेल अछि। ई दुनू घटना एहि बातक बता रहल अछि जे ओ कतेक शक्तिमान छथि आ स्वयं ओ पिता के पुत छथि। एहि बातक एहिठाम सिद्धिकरण भऽ रहल अछि। सत्यापित घटनाके जँ अहाँ विशेष रूपेँ देखैत छी तऽ एहिठाम अहाँ एहि बातक जानि जायब कि प्रभु यीशु मसीह स्वयं पिता के पुत छथि, अर्थात परमेश्वर के एकलौता बेटा छथि। ई बात एहिठाम सिद्ध होइत अछि। झीलक ओहि पार ओ सब यीशु सँ कहलनि, हे रब्बी, अहाँ एहिठाम कहिया अयलहुँ हेँ? यीशु उत्तर देलनि, हम अहाँसँ सच सच बाजि रहल छी, अहाँ हमरा एहि कारणे नहि खोजि रहल छी जे अहाँ आश्चर्यपूर्ण काजक देखलहुँ हेँ, मुदा अहाँ सब हमरा एहि द्वारा खोजि रहल छी जे अहाँ सब रोटी खा कऽ तृप्त भेलहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह मनुख जाति के स्वार्थक बखान करैत छथि। हमर भाई बहिन, हमरा सब अपन अपन स्वार्थक कारणे कहियो कहियो परमेश्वरों के कसौटी पर लऽ लैत छियनि। ई बात प्रभुक नीक नहि लागैत छनि। एहिठाम देखियौ एहि महान सत्यके यूहन्ना कतेक नीक ढंगसँ आ सरल भाषामे बता देने छथिन, जे बातक हमरा लोकनि एखन सुनलहुँ हेँ। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि, एकर मतलब ई नहि भेल कि अहाँके मोनमे जे आयत वएह अहाँ करब। प्रभु एहिठाम हुनक प्रश्नक सोझा सोझी उत्तर नहि दैत छथि, मुदा ओ एहि बातक जानि गेल छलाह जे हिनका सभक प्रश्न पूछबाक अर्थ की छनि। बड नीक उत्तर प्रभु एहिठाम हुनका सभक दऽ रहल छथि। एहिठाम ओहि उत्तरक अहाँ देखियौ, नाशवान भोजनक लेल परिश्रम नहि करू, मुदा ओहि भोजनक लेल परिश्रम करू जे अनंत जिंदगीक काल धरि ठहरैत अछि, जकरा मनुखक पूत अहाँक देताह। एहिठाम प्रभु यीशु मसीह हुनका सभक कहैत छथिन कि सांसारिक भोजनक लेल जे अहाँ सब चिन्तित रहैत छी तकरा लेल विशेष चिंतन नहि करू आ तकरा लेल चिंता सेहो नहि करू, किएक तऽ हम अहाँके प्रभु थिकहुँ हेँ। सबटा बातक पूर्ति करऽवला हम प्रभु छी, हम तऽ अहाँके संगे रहैत छी, एहि सबटा बातक पूर्ति हम करब। मुदा जे भोजन नाशवान नहि होइत अछि तकरा लेल विशेष रूपे चिंता करू। एहिठाम प्रभु यीशु मसीह आत्मिक जिंदगी के बारे में शिक्षा दऽ रहल छथि। जँ हमरा सभक आत्मिक जिंदगी ओतेक नीक नहि अछि तऽ हमरा सब प्रभु कोना कऽ देख सकैत छी? किएक तऽ पिता अर्थात परमेश्वर हुनके ऊपर स्वीकृतिक छाया लगौने छथि। एहि बातक 27 पद में बतायल गेल छैक। एहिठाम पिता एहि बातक बतौने छथि कि प्रभु यीशु मसीह हुनका सभक लेल महान कृतिके दिखा कऽ एहि बातक बतौलखिन कि हम उद्धारकर्ता परमेश्वर थिकहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु आर एक बेर जाहि बातक घोषणा कऽ रहल छथि ओ थिक हम हुनक पिताक दिससँ कतेक अधिकार भेटल छनि से एहिठाम ओ घोषणा कऽ रहल छथि। जेना ओ सामरी स्त्रीके कुइयाँ के परिधि पर बैस कऽ यह बाजलखिन कि उद्धार अहाँक नगरमे आबि गेल अछि, अहाँ उद्धार पाउ आ परमेश्वरक राज्यमे प्रवेश करू। हमर भाई बहिन, आजुक दिन अहूँक लेल उद्धार अहाँक डौढ़ी पर आबि गेल अछि, अहूँ उद्धार पाबि कऽ प्रभुक शरणमे आबि जाउ। ओ सब यीशु से पूछलनि, परमेश्वरक काज करबाक हेतु हम की करब? एकटा प्रश्न हुनका सब प्रभु यीशु मसीहसँ कयलथि। ओ सब यीशु से पूछलनि, परमेश्वरक काज करबाक हेतु हम की करब? दोसर शब्दमे ओ सब एहि बातक जानकारी चाहैत छथि जे उद्धार प्राप्त करबाक हेतु की करक चाही। खाली बेसी बजलाक कारणे केओ उद्धार नहि पाबि सकैत छथि। जेना हम कहलहुँ हँ कि बहुत केओ एहि संसारमे एहन छथि कि खूब बाजि कऽ स्वयंके संतुष्ट करैत रहैत छथि आ तरह तरहक तर्क दऽ कऽ अपन बातक ऊपर करैत रहैत छथि। एहि तरहक लोक कहियो परमेश्वरके नहि चिन्हताह, किएक तऽ प्रभुक चिन्हैवलाक हृदय प्रभु खोलैत छथि, मुदा प्रभु सबके हृदय खोलबाक लेल तैयार छथि। जँ अहाँ स्वयं तैयार नहि छी तऽ प्रभु की करताह? किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छै कि हम अहाँके हृदयके द्वारिपर आबिकऽ खटखटा रहल छी। जँ अहाँ हमर शब्द सुनिकऽ द्वारि खोलब तहने तऽ हम भीतर प्रवेश करब, नहि तऽ कोना करब? हमर भाय बहिन, आजुक दिन अहाँके जिन्दगीमे बड्ड नीक अवसर अछि। अहाँ प्रभुके लेल द्वारि खोलि कऽ राखि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु हुनका उत्तर देलनि, परमेश्वरक काज तऽ इएह अछि जे हुनका पठाबयवलाक ऊपर विश्वास करू जे हुनका एहिठाम पठौने छथि। एहि बातक अहाँ 6 अध्याय के 29 पद में देख सकैत छी। प्रभु कोना के पाबि सकैत छी? शर्त एहिठाम बताओल जा रहल अछि, ओ थिक विश्वास। आ विश्वासक बिनु केओ परमेश्वरक प्रसन्न नहि कऽ सकैत छथि। दोसर शब्दमे प्रभु एहि बातक आशाक अनुमति दैत छथि कि जँ अहाँ आशाके साथ हमर विश्वासमे बनल रहब तऽ अहाँ उद्धारक दिस आबि सकलहुँ हेँ, आ जँ नहि बनल रहब तऽ नहि आबि सकलहुँ हेँ। तहन ओ सब यीशुसँ कहलनि, हम अहाँके चिन्हैत छी कि नहि, ई हम कोना बुझब? एहि बातक दोसर शब्दमे हमरा सब 30 पदमे देख सकैत छी। आउ तहन एहि 30 पदक देखी। तहन ओ सब यीशुसँ कहलनि, हम अहाँके चिन्ह देख सकलहुँ हेँ, जकरा देख कऽ हम अहाँके ऊपर विश्वास करब। अहाँ की काज हमरा देखायब? हम तऽ कहब जे ई मनुख सभक हृदय बड कठोर रहनि। ओ सब बेर बेर प्रभुसँ चिन्ह मांगैत रहथि कि हाँ चिन्ह देखाउ तहने हम विश्वास करब कि हाँ परमेश्वरक पुत्र थिकहुँ हेँ। हमर भाय बहिन, हमरा सब एहन कठोर आ एतेक खराब लोग छी कि बेर बेर प्रभुसँ चिन्ह मांगैत रहैत छी। प्रभु यीशु मसीह के देही धारणाक कालमे सेहो एहि तरहक लोकक कमी ओहिठाम नहि रहैक। ओ सब बेर बेर हुनकासँ चिन्ह मांगैत रहथि कि जँ हम अहाँके ऊपर विश्वास करब तऽ अहाँ चिन्ह देखाउ जे अहाँ परमेश्वरक पुत्र थिकहुँ हेँ। एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम सेहो भऽ रहल अछि। प्रभुक महिमासँ हमरो सब एहि बातक सीखैत छी। हमर पूर्वज सब निर्जन प्रदेशमे मन्ना खयने रहथि, जे जेनाकि धर्मशास्त्रमे लिखल गेल अछि, ओ हुनका सभक स्वर्गसँ रोटी खुआबैक हेतु देलनि। यीशु ओहि सभक कहलनि, हम अहाँसँ बड्ड सच सच बाजि रहल छी जे मूसा अहाँ सभक ओ रोटी स्वर्गसँ नहि देने छलाह, मुदा हमर पिता अहाँके स्वर्गसँ सच्चा रोटी दैत छथि। किएक तऽ परमेश्वरक रोटी ओ मनुख छथि जे स्वर्गसँ उतरि कऽ एहि संसारमे जीवित छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह स्वयंके रोटीके रूपमे प्रस्तुत कऽ रहल छथि। ओ संसारक रोटी छथि। जे केओ एहि रोटीसँ खायत ओ तृप्त भऽ जायत, ओ कहियो फेर भूखल नहि रहताह। एहि बातक अहाँ 31 पदसँ लऽ कऽ 33 पद धरि पढ़ि सकलहुँ हेँ। परमेश्वरक महिमा, हुनक कृपा आ करुणाके सेहो अहाँ बुझि सकलहुँ हेँ। ओ सब अखन धरि दैहिक रोटीक बातक बुझि रहल छलाह, जे दैहिक रोटीक बिनु केओ मनुख नहि जीवित रहि सकैत अछि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि जहन दैहिक प्राप्त कयने छी तऽ दैहिक रोटीक आवश्यकता सेहो थिक, एहिमे संदेह नहि अछि। मुदा जहन अहाँके एहि बातक जानकारी भऽ जायत कि प्रभु यीशु मसीह स्वयं जिनगीक रोटी छथि, तऽ हुनको हमरा लोकनि अपना जिनगीमे आनि सकैत छी। किएक तऽ जीवनक रोटी हमही थिकहुँ हेँ, एहि बातक स्वयं प्रभु यीशु मसीह बाजै छथि। तहन ओ यीशुसँ कहलनि, हे प्रभु, ओ रोटी हमरा सैत घड़ी दैत रहब। एहि बातक अहाँ 34 पदमे देख सकैत छी। तहन ओ यीशुसँ कहलनि, हे प्रभु, ओ रोटीके हमरा अहाँ सैत घड़ी दैत रहब। प्रभु यीशु मसीह एहिठाम ओहि बातक बता रहल छथि जे पिता अर्थात परमेश्वर हुनका जीवनक रोटी बना कऽ एहि संसारमे पठौने छलनि। अब हमरा आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभुक इच्छा होइत तऽ अहाँसँ फिर भेंट करब। प्रभु यीशु मसीह नेह सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।